हम अभिषेक झा के स्वागत करै छी अहाँके अपन चैनल अपन ब्लॉग अभिषेक जोन में। और आइ हम फेर अहाँ सबसँ मतलब किछु कहऽ चाहै छी, दूगो बात कहऽ चाहै छी। तऽ मुद्दा ई अइ कि IPL के मुद्दा अइ, जेनाकि अहाँ सब काल्हि मैच देखने हेबै। काल्हि मैच जे भेल रहै अहाँके SRH Hyderabad बना मुम्बई इंडियंस। तो मैच में जन जे हिसाबे हमरा लागल 277 रन T20 के सबसँ बड़का स्कोर लगलै IPL के। 2008 से IPL भऽ रहल छै, तहियासँ पहिल बेर एहन स्कोर बनलै 277 रन। क्लासेन के बैटिंग देख कऽ अहाँ सबके की लागि रहल है कि 2024 के IPL किछु अलग मोड़ लेतै? और धमाका तऽ मचे रहल छै। और ओहिमे धमाका अहाँके मुम्बई में एगो चीज गलत भेलै जे हिसाबे हमरा कि अहाँके रोहित शर्मा के कैप्टन से हटा कऽ अहाँके हार्दिक पांड्या के आनल गेलै। जे हिसाबे हार्दिक पांड्या काल्हि खेल खे, मतलब खेललथि क्रिकेट, 20 बॉल में 24 रन मारलथि। यदि ओ 20 बॉल में 45 रन मारने रहितै, 45 रन कम से कम, तऽ काल्हि मैच अहाँके मुम्बई इंडियंस जीततै। अहाँ सब कमेंट कऽ के बतेबै कि ई बात हम सही कहलहुँ हेँ कि गलत। अहाँ सब अपन अपन राय दियौ। जय हिंद। देख लियौ, फेर स्कूल पर आबि गेल छी। मतलब डेली डेली के रूटीन भऽ गेल छै। स्कूल पर तऽ एनाहिए एनाइ छै, किछु होइ नहि होइ। आओर बन्दर बन्दर के देखेबै छी। हनुमान जी अहाँके रहिते छथिन, देख रहल छी अहाँ, दूर दीवार लग बैसल छथि। स्कूल के नाम देखियौ, राजकीय बुनियादी विद्यालय नकटी। एहि बगल अहाँ सबके देखेबै छी, एहिमे अहाँके बालू राखल छै। अखन स्कूल के रिपेयर भऽ रहल छलैया तऽ बालू जाइ छक तऽ बालू राखल छै। और अहाँ सबके देखेबै छी, देखियौ बैट हैया छै, क्रिकेट खेलै छलहुँ हेँ तऽ बैट हैया छै, लेकिन बॉल गेल हरा, तऽ बॉल कतऽ खो गेलै ओहो जगह अहाँ सबके देखेबै छी। इएहमे अहाँके बॉल खो गेलैया। और तलाश मतलब एहिमे स्कूल के जे खाना बनै छै ओहिके पीछामे जते पानी वानी निकलै छै गन्दा, ओएहमे चलि गेलैया बॉल, और बॉल मिलबे नहि कयल। बगल देखियौ बालू सबके ढेर राखल छै। लेकिन ई बाउंड्री जे बनलैया स्कूल के, एहिके बारेमे किछु तारीफ करै छी, एक नंबर कऽ देलकैया स्कूल के बच्चा सबके सुरक्षा के लेल, और बहुत कुछ के लेल। अहाँ सबके आगा के व्यू देखेबै छी। फेर देखियौ ई छियै स्कूल, पीछा में बच्चा सब सेहो खेल रहल है हॉकी। मतलब किछु कहियौ बेहतरीन छै। पीछा में फील्ड सेहो है। बंदर के अहाँके देखबै छी, हनुमान जी के देखियौ बैसल है। एगो चीज देखेबै छी अहाँ सबके, देखियौ स्कूल के ऑफिस पर की लिखल छै, टीचर। टीचर के हर एक लेटर के हर मतलब फुल फॉर्म बतेने। टी से टैलेंटेड, ई से एजुकेटेड, ए से एडोरेबल, सी से चार्मिंग, एस से हेल्पफुल, ई से इनकरेज, आर से रिस्पॉन्सिबल। इच्छिता किम न करोति पापम। और एग्जाम पेपर भऽ रहल छै, पेपर के नोटिस से आबि चुकल है। देखियौ